ये सर आपसे नहीं निकालो निकालो इसको पकड़ो पकड़ो पकड़ो। कन्या खाना भऽ गेलै? कथी लए आबै छी कतऽ से चारि अंगना लोल मारि कऽ आ टे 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 करैत रहै छी हरदम। पेट क्या करै छै? ना। बैस के खेबै ने। बैस के सब ठारे ठारे खाइ छै। कमाइ बेर में तऽ मन सब तोरा बेमारी धरे रहै। कमैया नहि कमै तबो बैस के मन होइ छै खाइके, बैसे के खाइ घरे। एते छै से आगि उठा के तोरा धऽ देबो जे बैस के तोरा चार थरिया खिया देबो। एते सम्पैत छै से नहि खाइ छियै बैस के। एते सम्पैत तऽ बाप गेलौ टी बुदर कऽ, लेकिन तोरा दऽ के गेलौ जे टांग पसारि के खइहे आ मोगिया संगे लड़िहे। या गाड़ी दे हमर भाई के आगे कमाई खाई हमर भाई। नहीं, अहाँ के कमेल खाई, अहाँ से के कमेल खाई। त हमर माई के रखल है त खाई है। माई। आगे कथि ला कैदा फतिहा? हमरा काला फाट जखन से घर जेबै तखन ने देखब जे से के अतर के तेल लगा के पीछा पीछा अहे रखबै आम से। अहे आम हमर साई रहे त हां बड़ी ओ त हमर भाई गाल कुछो जे बोलत मे या ने चौक अथी वाली आगे कमा के मोटा गेल है। ते गालियो। हां तू आगा तू अमा मारबो ने त कोई ने काम देतो। मन से कह देलियो। देखबी तू की तू कर छोड़ दै छु। की कर तू मतलब तो बैस के खाओ ना किछु। रे टाटिया रे बगा पोता। हम तो खाना मांगत रहे छै। जा जा रे छाड़ा न सुनमा। ई कहै छै बैस के क्या खेमे? के ई? हां। बैठ के किया खेबे? हिनका बाप के कमाई खाइ छै ने। ठीक है क्या हमरा एकटा बेटा एते अबला कबला के आ तू तकरा कथी कहै छी बैस के खेबे? तोहर मन की हमर बेटा कमाए अहाँ जाए? की गाड़ी दै है? आगे घर पर छी तू? गाय पर छी गे? गाय पर भाई तो हां हमरा बेटा बेटी के गाय पर भाई तो कखनी सब खाना मांगै छै से ने दै। मारतौ पिटतौ जे करतौ करऽ पड़तौ। एहन घर वाली रहऽ से के एहन छौ घरे घर वाली में रह न तऽ चलि जो बाप ओतऽ। कोनो जरूरी नहि छी बेटा के दोसर बियाह कऽ देबै। तू की बुझै छी गे? हाँ अगे ए हम जे दिन चलि जायब ने तऽ देखब ने के बेटा के टिक पर घूर लगबै। ए, गे अखनो नंबर लगेने छी आ देबा लेबा वाला तोरे भिखरिया के बेटी छै भिखारी के। देखी ने केहन हाँ? पेन से के ले है केहन। रे भिख मांगा तोरे घर में तालियो तो देने छी देखा छी फाटल पे रहल। तऽ देने किया छियै? गाभिन महींस सकार लौ धोछिनिया तोहर मतारी नतिनिया अखन तक नहीं देलक। एहि महीना में पहुंचा देब तै महीना में पहुंचा देब। आब हमरा बुझाइए तोरा पठाबऽ पड़तौ। तू महींस के डोरी लके उमर से अइहे। अब यह दिन बचल छौ जब गाभिन महींस बारी सकार नहीं रहो। बारी दऽ देने रहती तो हम कर्जा में मुक्का मार लेने रहती, लेकिन अब महींस लेबौ गाभिन महींस। आब जा हमरा न ओतऽ से महींस अलौ तब बुझ रखिए घर में तोरा लेल जगह नहीं छौ। आ हमरा बेटा के खाना नहीं दै छै तो की कहै छी कमाय ला? कमाय कतऽ गे? हमर बेटा कमाय जाय? हाँ? देख ना नीक जकाँ। नीक जकाँ देख। मुँह में लाठी दऽ दे। माँ चल जा उठ उठ उठ। हमरा घर में गाल बजेबे आ गुजारा भऽ जेतौ तोहर? जब तक हम छियै एहि घर में हमर बाजू चलतै हमर। हमरा गाभिन महींस चाही तऽ चाही। जो मातारी के कहियै डोरी धरा देतौ। निकाल। सुन ले अंगना में रहियो चाहे नहीं रहियो, जहन ई गाभिन महींस लऽ के अतौ तऽ एकरा टप दिहे घर में, आ नहीं तऽ घर में नहीं टप दिहे। आ हम रहबो तब तक एकर बाप मगलहवा नहीं टप सकैए। चल ले। की भेलै नहि भेलै हमरा शनिचरी के हमरा तऽ किछु नहि फुराइए। सब दिन एक बेरके फोन करै छलै आ आइ हमरा एको बेर नहि फोन केलक। बहुत हमरा दिल घबरा रहल है। साउसो एकरा मारै पीटै छलै, घरोवला मारै छलै, पिलू ननैद जे छै एक रत्तीके ओहो पीटै पाटै छलै। एकरा ऊपर एते अत्याचार करै छलै जे किछु नहि हमरा फुराइए। तैयो ई फोन कऽ लै छलै चोरा नुका कऽ हमरासँ, आ आइ हमरा नहि फोन केलक। हे भगवान, हे भगवान, हमरा बच्चाके कतहु राखब तऽ सही राखब। फोन करै छियै हम पुलिसके। लास्टमे तऽ नहि कोनो बेचारा लोकके मिलै छै तऽ पुलिसके सहारा तऽ लोक लै छै कि नहि। नहि हमरा घरवला अछि आ नहि कोइ आगाँ पाछाँ हमरा अछि। फोन पुलिसेके करै छियै। फोन तऽ लगे उठेतै तब ने। हेलो। हाँ हेलो, नमस्ते सर। नमस्ते नमस्ते, बगलापुर पुलिस स्टेशन में आपका स्वागत है, कहिए। सर हमरा बेटीके दहेज लए ओकर सास आ ससुर, सास आ घरवला आ पति जे छै ने सब सर मारै पीटै छै, बुझलियै? आ हमर बेटी फोन केने रहए जे हमरा एगो महीँस देलक, तऽ सर हमरा पास नहि छै महीँस, एकटा बकरियो नहि छै सर, तऽ कतऽसँ देबै हम महीँस लऽ कऽ? पैसा दहेज देने रहियै, बाइक देने रहियै सर, सोनो चाँदी जेना भेल तेना कर्जा वर्जा कऽ कऽ सर सबटा एकर बियाह केली, आ तैयो सर हमर बेटी अइ खुदे घरमे खुश नहि रहैए सर। हमरा बेटीके सब दिन अत्याचार करैए, दहेज लोभी एकर सासो छै आ घरोवला छै आ ननैद जे छै सेहो सर छै, सब छै दहेज लोभी। अच्छा, दहेज के लिए प्रताड़ित करता है तुम्हारे बेटी को? हाँ सर, अत्याचार करै छै सर। ससुराल कहाँ पड़ता है? सर ससुराल पड़ै छै एहिठिन मधेपुर। मधेपुर? हाँ। अच्छा, आप कहाँ से बोल रही हो? सर हम सोनकी गाँव से बोलै छी। अच्छा, सोनकी से आप बोल रहे हैं? हाँ। उसका पति क्या करता है? सर कुछो नहि करै छै, पति घरे पर रहै छै। जे एते दिन कहै छलै बिजनेस करै लए पैसा दै लए, आब की कहैया जे एगो महींस खरीद कऽ दै लए, हमर बेटा दूध पियत, बेटी हमर दूध पियत। अच्छा, तो आप क्या करना चाहते हैं? उस सब के खिलाफ एफआईआर दर्ज कराना चाहते हैं? हाँ सर। तो फिर आपसे बेटी से हमको मुलाकात होगा तब तो? तो सर अहाँ जेबै तहन ने मुलाकात हेतै। अच्छा, तो मैं आपके घर पे आऊँ या फौरन मैं उसके घर पे पहुँच जाऊँ? तो सर आओ ना हमरे घर पर। अच्छा, कौन सा गांव बोले, सोनकी? हाँ सर। अच्छा ठीक है, हमारे आपके घर पे सर जल्दी से। आपका हस्बैंड का नाम? मेरा हस्बैंड के नाम बीरी लाल दास। अच्छा, बीरी लाल, ओके ओके, ठीक है, हम आ रहे हैं आपके घर पे। हाँ सर जल्दी से आओ सर, हमरा बहुत घबराहट भ रहा है सर अपना बच्चा ला सर। अच्छा ठीक है, आपके बेटी के ससुराल के नाम पर जितना भी ससुराल के लोग हैं ना, हाँ सबके नाम से एफआईआर दर्ज हो, ठीक है? ठीक है सर। सास के नाम पता है? हाँ। क्या नाम है? ललिया देवी। उसके घर वाला का? घर वाला के नाम दे हुक्का दास। अच्छा, उसके ननद की? रानी। ओके ओके ठीक है, हम आ रहे हैं आपके घर पे फौरन। ठीक है सर, जल्दी सीनाओ सर। फोन तो राखि दै छियै लेकिन मन तो बहुत घबराइए। आब औतै पुलिस तब ने किछु करबै। मुगिया लाओ नहीं एलो अखन तक? की भेलो माय? मुगिया नहीं एलो अखन तक? आइ तो रहता घर में रहता रहा कि बाहर में रहता रहा? हमरा बुझाइए महींस लइए के देर हो छौ लेके ना। अयतौ तब ना। हाँ, उ साँझ तक देखिए महींस लइए के। सुन ना गे my, आ नहीं लेके अयतौ तब की करबी? नहीं लके अतै तऽ जे पूजा हम चालू करै छियै ने तकर आरती पहिने कऽ दै छियै। एहिना चलि अतै, बिना महींस के चलि अतै, ओकरा हम घरमे डीहो रानी बन के रहऽ देबै? जड़ से छक्कर देबै, जड़ से। तू अखन हमरा नहीं बुझले हन। एने अरे आ बेटा के नीक जकाँ दोसर जगह बियाह करबै जतऽ पाइ कौड़ी दिअ वाला होतै। की कम बेटा? देने छै ने। आ ये कहलियै कि महींस लऽ के आबै लए। हाँ हाँ आब गेलै यऽ, आब साँझ खन देतै महींस खरीद के ओकरा देतै, चाहे दूरे पर के देतै तहन ने लेके अतै। हाँ। ओकरा अपना दूरा पर तऽ छी ने, किनिए के देतै। आ उ टेंशन ओकर छी, हमरा की बुझल। हाँ खाना बनेली? बना देलियै। ला हमहूँ खाय पियब, लेकिन आइ बोलिए खुश तो। छियौ हम। लेट जौं जौं होइ छौ हमरा बुझाइए मौगिया महींस लैए के अतौ, एक एक बट्टा दूध बेटा पीहे तू। हाँ हाँ खूब चौकस भऽ जाइए। आ तोहो 1.5 लीटर के छै, खूब दिने राते जे दूध होतै महींस के, खूब तीनू प्राणी पीबै, हम हमर बेटा तू आ मौगिया के खखोरी नहीं नसीब हुअ देबै। जाइ छियै मायके कहबै, खुटा पर तऽ नहिए छै भैंसी, कहबै ककरो से पोसियो लऽ कऽ पारियो दऽ दे, नहि तऽ घरमे ई मर्दाबा ई बुढ़िया मौगी हमरा रहनाइ दुर्लभ कयने यऽ। ओ छौरी से अगर धोछी जेतै तऽ कहियो नाम नहि लेबै हम। हाँ अरे जिप्सी जिप्सी ले लेते ना, जिप्सी। अरे चट्टा कहीं गया, रोड देख रहा कितना ही चौड़ा, इसमें जिप्सी घुसेगा? हाँ? पैदल कितना दूर जाइएगा? चलो ना जितना दूर चला भाई, कितना दूर चला पड़ेगा? अरे थोड़ा ही दूर है, चलिए ना। थोड़ा ही दूर है, थोड़ा ही दूर कह कह मेरा पैर दुखा गया। तब अब तो दही महींस लकी। हाँ हम तो डीहो दूध का रानी खूब नहीं पीबै बना देबै रे बाबू, एम्हर आना तो। आइलो हाइए ना पहिले दूधे पी ले खखोरियो ने नसीब बेसी होई। टुक टुक नहीं बाज न त एके लपार मारबो कि मुंह घुगनी हैंड्स अप साइलेंट के है नहीं देखे है के है से अच्छा आइलिए तो यही लोग हैं किया नहीं हमरा बेटी के फोन नहीं लगे हमर बेटी कतऽ है ए, इसका बेटी कहाँ है सब दिन हमर बेटी एक बेर के बेटी? फोन हाँ, इसका बेटी कहाँ है अहाँ के बेटी के तो हम काले खन भोरे 8 बजे एतऽ से पठा देली अहीं फोन केले रहिए है तुम कौन है इसका पति है कि उसका बेटा है है तुम्हारा अहीं नाती है नहीं सॉरी हमर दामाद छै अरे चोटा यही दामाद है देखने में लगता है छोटा सा काम करता है बहुत बड़ा है तुम्हारा बीबी कहाँ है हमको नहीं मालूम है भैया तुम्हारा बीबी या तुमको नहीं मालूम है नहीं सर सुनिए ना भैया का नाम है कि भैया घर पर नहीं था समझे तो 8 बजे भोर में चली गई 8 बजे मायके हरदम नहीं ना गई उकर के रहेंगे नहीं सर उगार के नहीं तुमको तो सोचना चाहिए कि तुम्हारे जान के स्त्री है मेरी पत्नी कहाँ जाती है कहाँ उठती है कहाँ बैठती है तुम चट्टा क्यों नहीं सोचता है, हैं? तुमको तो सोचना चाहिए तो फोनो लगाते तो फोनो नहीं खाता है कहाँ गई तुमको पता है कहाँ गई है मायके गई है इसका मम्मी यहाँ है तो मायके कैसे चली जाएगी नहीं वो कल 8 बजे गई बोली थी कि आज आ जाएंगे देखो अहाँ तो फोन कर छलिए माय परसू खिन हमर बेटी फोन केने रहे जे महीष के लेल हमरा कहैया वो सब एफआईआर में दर्ज है वो बात सब नहीं वो सब कुछ हम लिख लिए रिपोर्ट लिख ली है वो रिपोर्ट में है माय अहाँ किया झूठ इसका बोलै छियै? बेटी अहाँ हमको- झूठ बोलै छियै? माय माय करै छी बेटी हमर कतऽ अछि शट अप! अहाँ यहाँ तऽ कानून गेल के सामने में मत करो देखियौ ने सारा जबरदस्त सब शट अप! देखो इसका बेटी कहीं भी हो मेरे सामने में हाजिर करो खोज के हम कहाँ से खोजिए खोज के हाजिर करो मेरे सामने में अगर लड़की नहीं हमको मिला बरामद नहीं हुआ तो फिर सोच लो तुम लोग को क्या करेंगे नहीं तो फौरन लड़की को मेरे हवाले करो तो कानून के हवाले करो जाइए ना नहीं रह गेल छी नहरा में कैसे गए इसकी माँ है लड़की के यहाँ पर बेटी हमरा यहाँ झूठे बजै है सर झूठ नहीं बजै छी हम भरोसा करू दरोगा जी देखियौ हम झूठ नहीं बजै छी हमरा कहै छै हमर माँ। हमरा कहलकै हमर पुतोह के हमर my phone कलकै जे बारिश करने रहिए तऽ महीष लिअ ला बोलेलक हमरा हम कहलियै अहीं चलि जाउ हम महीष लऽ के चलि आयब पिकअप पर कहाँ गई आखिर लड़की गई तो गई कहाँ आइ 10 बजे ओकरा आवाज छलैए लेकिन अखन तक हाँ? नहीं आयल। इससे पहले भी झूठ बजै है इससे पहले भी तुम लोग उसे दहेज के लिए प्रताड़ित करता था ना ना महीष से पारी के चलते हम दहेज नहीं मांगै वही महीष के लिए ये बेचारी मौसम तरार मौसम आते कहाँ से देगी इसका पति साया नहीं है इसके माथा पर कहाँ से देगी ये पैसा और दहेज नहीं सर हमरा बेटी के यहाँ सब कुछ केने है हमरा बेटी ना ना हम सब किछो नहीं करै छी नहीं रह गेल छी देखो हमर बेटी ए सही सही बता दो कि तुम अपनी पत्नी को कहाँ छुपा के रखा है हम नहीं छुपा के रखे हैं सर ऐसे नहीं बताएगा ये इसको सीधा डंडा से डंडा डंडा से चार्ज में चोट्टा पे मारने में होता है चोट्टा चोट्टा मारने में होता है। चलो यहाँ बताओ कहाँ है कहाँ है बताओ बोलो रे नहीं रह नहीं है मालूम हमको अच्छा ठीक है नहीं सर, मालूम हम सब कहै छी ना नहिरे गेल है किया हम सब झूठ बोलबै नहिरा कैसे जाएगी इसका माँ यहाँ पर है तऽ हिनके से पूछियो ना नहीं सर झूठ बजै है सर झूठ ना बजै हमरा छी बेटी के की काल्हे आठ केलक बजे की सर पूछियो पहिले काल्हे 8 कतऽ बजे गेल हमर इतना बेटी टाइम नहीं है जो कानून बैठकर यहाँ इंतजार ए। करेगा हम सब भौजी से कहियो ने झगड़ा उगड़ा करै यहाँ पर हम खिस्सा सर पे हम सब दिन झगड़ा करै छलै हाय किया झूठ अहाँ बोलै छियै कहाँ झूठ Shut up. बोलै छियै हम सब अब चुप रहिए यहाँ पर हम खिस्सा पेहानी सुनने के लिए नहीं आए हैं आखिर वो लड़की गई तो गई कहाँ मायके फौरन उसको ढूंढने के लिए तलाश में निकले चलो उसको ढूंढते हैं लड़की को चलो तुम लोग भी मेरे साथ चलो जब तक वो लड़की मिलेगी नहीं तब तक तुम तीनों में से कोई हिलेगा नहीं चलो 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 मेरे साथ चलू चलो चलो लड़की को खोजते हैं खोजू कतऽ गेल हमर बेटी आखिर गई तो कहाँ गई कहाँ खोजू हमरा इधर आओ इधर आओ इधर आओ सर देखियो हमरा बेटी के ए, कोई उधर चले जाओ इधर जाओ कोई इधर जाओ कोई इधर जाओ ठीक है सब चारों तरफ खिर जाओ आखिर लड़की गई तो गई कहाँ चलो सब अपने अपने तलाश में लग जाओ ढूंढने के लिए लड़की के चलो तो इधर हमने नहीं देखल है हम अहीं साथे रहो देखू हमरा बेटी के कतऽ छै सब एक ही दिश जा रहा है हमको इधर जाने दो ये इमर आता कथी कहै छै बोल ना मौगी के तऽ नैहरा पठेने रहियै हँ आखिर में मौगी नैहरा में नहीं छै तऽ गेलै कतऽ ई तऽ बुझ नहि पड़े है कि कहाँ गेलै ई तऽ सोचलियै किछो भऽ गेलै किछो कहलियै महीष लऽ के अतै तऽ थाना पठा देलकै केना ने केना चलि अलै फँसि गेलियै लऽ के आयल है कोन माय फँसि गेलियै बुरी तरह से कोन कोन पराचित निकला कि हम ओकरा कहलियै कि महीष ला ऐसे नीक गुंडा सतुआ खैतियै घरमे संगे संगे रहितियै माय सुन चल खोजै छी भाजी कहिया छी गई तो गई कहाँ? ना घर में है, न मायके में है, न ससुराल में है, पता नहीं कहाँ गई। अरे वाह, लगता है किसी को मार करके यहाँ दफना दिया गया है क्या? अरे कहाँ गया इंस्पेक्टर, हवलदार? अरे कहाँ गया, कोई है? लगता है सब के सब मर गया साला छोटा सब कहाँ घुस गया? अरे को लाश मिला है, कोई है? सर क्या हुआ? अरे देखो देखो यहाँ पर एक लाश है। सबको हमको लगता है कि लाश का अड्डा यहाँ पर बना हुआ है। कब्रिस्तान लग रहा है सर। वही ना, मार मार के यहीं पे दफनाया जाता है। क्या हुआ सर? अरे देखो, आपका तो बेटी नहीं मिला, लेकिन एक लाश मिला है। देख रहे हैं, जैसे लग रहा है कुत्ता इसको नोच नोच करके खाया है, उपटा है। इसको बाहर निकालो, तो बाहर निकालो। कहीं किसी को मर्डर करके इसमें दफना दिया होगा। इसको पोस्टमार्टम के लिए ले जाना पड़ेगा। निकालो। अरे बगल में देखो, किसी के पास गांव घर में कोदाल है? देखो ना रे, देखो ना, जाओ। अरे चट्टा देखो ना रे, खारे खारे मुँह क्या देख रहा है? आखिर किसका लाश इसमें दफनाया हुआ है? बेटी बताइए ना। सो नहीं पता। निकालो निकालो। अरे मरा हुआ लाश को क्यों निकाल रहे हैं? अरे देखेंगे ना, कहीं किसी को मार के दफना दिया होगा। आखिर कौन है नहीं है, लाश को पहचान में भी तो आना चाहिए। सही बात। क्योंकि आजकल देख रहा है क्राइम ज्यादा बढ़ रहा है। ये कहाँ रह गया? उसको बोले कोदारी लाने के लिए, अखन तक तू लेकर नहीं आया। लाभे होते हैं। हाँ, लेकिन हमको लगता है भैया साला जो भी इसको अथी किया होगा, हाँ। दिमाग लगा करके किया है। अरे कहाँ रह गया? ये है, दे रहे हैं। ये जरूर कोनो सातिर का काम होगा। ऐसे सर नहीं निकलेगा, कोदारी आने दीजिए, कोदारी। वही ना, पूरा मिट्टी से ढका हुआ है। लाया। हेलो, निकालो निकालो, माटी लाया। निकालो। धरो मेरा डंडा। निकालो, आराम आराम से देखना, कहीं खरोच ना लगे। पूरे मिट्टी ऊपर फेंको। यस सर, हो गया सर, देख रहा है, दिखा रहा है सर, दिख रहा है, दिखा रहा है। हाँ हटिए सर, आपसे नहीं निकालो होगा। निकालो, इसको पकड़ो पकड़ो पकड़ो। इसका मुंह देखो तो। अरे ये तो महिला की लाश है। अरे कौन है, देखो तो इसको गौर से। सर हमर बेटी छिया। ठीक है बेटी। सर हमर बेटी अरे तुम्हारा ही बेटी है? अरे बाप रे बाप, अब हमको पता चला कि तीनों ने मिलकर इसे हत्या किया है। हत्या करके इसको यहाँ पर दफनाया गया है। तुम ही तीनों का काम है। देखो कानून को बलगनाने की कोशिश मत करो। तुम लोग बहुत बड़ा सातिर हो, हैं? दिमाग से तुम लोग काम लिया कि किसी के बेटी को मार करके यहाँ पर दफना दियो, और तब पूछते हो कि कहाँ गई। इसी के चलते हमरा ये बेटी बोलता के था मार 8 बजे निकला, ये चट्टा बोलता था, मुझे मालूम नहीं है। नहीं, हम लोग नहीं जानते, हम लोग जानते हैं कि अपने नैहर गई थी बस। नैहर गई थी। नैहर गई थी। ये तीनों पर ऐसा दफा लगा, ऐसा दफा लगा कि कभी इसके ऊपर फिर नहीं। साला तू पति है, हाँ? तुम अपनी बीवी को खून कर दिया, मर्डर करके इस गड्ढा में तू दफना दिया लाश को। मेरे को मार ले, चट्टा को छोड़ देंगे, छोड़ देंगे। तुमको तो सोचना चाहिए। बड़ा अफसोस हो रहा है। सर हमरा बेटी के ऐसा मारलक है। ये जालिम सब इतना हमरा बेटी के गए भैंसी के चलते जासूसी हमरा करके बेटी इसको के हत्या किया गया है। मारलक। अपना स्वार्थ के चलते और ऐसा भी तुमको माया नहीं आया? लोग नहीं मारे बाबू के बाबू चल रहे तो था तो बेटी समान थी ना, बहू समान थी। कसम से कहै छी, हम सब नहीं मारने छी। तुमको तो भाभी लगता, तुमको तो दया आना चाहिए। हमरा बेटी के मारे छलै। वैसा ही जो भी खूनी रहता है कहता कहता है कि हम खून नहीं किए हैं, हम खून नहीं किए हैं, लेकिन जब जेल के अंदर जाता है ना, डंडा पड़ता है पुलिस का, तो ऑटोमेटिक बकने लगता है कि सर मैंने ही खून किया है। अहाँ जांच कर लियो पहिले। जांच कर। सबसे पहले इस लाश को ले जाकर पोस्टमार्टम करने के लिए, पोस्टमार्टम करेंगे। पोस्टमार्टम में अगर पता चल गया कि इसका मर्डर हुआ है तो फिर तुम दोनों को, तीनों को फांसी होगा। ए चुप हो तुम, चुप हो। लाश को पहले बाहर निकालो, लाश को पहले बाहर निकालो, पूरा बाहर निकाले, बाहर निकालो लाश को। हटो, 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 रोना बात, रोना धोना भी बंद करो। उठो। अरे निकलो ना कब्र में से, उठो उठो, अरे निकलो ना, बात समझो ना। बाबू के बाबू, आय हमर घर वाला दुनिया से चल गेल त वो ताक रहा था, निकालो उसको। गांव समाज में सब खाई ड्रामा देख रहा है। ये सब जितने हैं सब देखने के लिए है। आप लोग के गांव घर में ऐसा ऐसा घटना सब घटते रहता है, आप लोग हाथ पर हाथ धर के बैठे रहते हैं, एको बार कानून के सहारा लेते हैं, सूचना देते हैं। आज इस बेटी के साथ हुआ है, कल दूसरे बेटी के साथ होगा, परसों तीसरे बेटी के साथ होगा। दिन पर दिन क्राइम बढ़ते जा रहा है। निकालो बाहर निकालो, है इसको पकड़ो। हटो हटो, बाहर निकालो, बाहर निकालो, बाहर निकालो। अरे बाप रे बाप, देखो तो कितना अच्छा खासा थी। हाँ? इसका उम्र ही क्या हुई थी? अरे तुमको माया नहीं लग रहा, साला तुम कठोर है। हम कहाँ किए? तुम काहे नहीं रो रहा है? चंडाल छी चंडाल, हमरा बेटी के मार के खा गेल। तुम्हारा जब बीवी है, तुम्हारा बीवी इस दुनिया में नहीं रहा तो तुमको तो रोना चाहिए ना। तुमको तकलीफ नहीं हो रहा है कि मेरी बीवी दुनिया में नहीं रही? साला तुम ही खून किया है, तुम ही खून किया, तुम ही खून किया है, तू ही साला खून किया, इसलिए तुम रो नहीं रहा है, यही साला खून किया। को थाना ले जाकर इतना डंडा मारेंगे, इतना डंडा, हक दौड़ बोलेगा कौन। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को, एम्बुलेंस को फोन करो, लाश को पोस्टमार्टम के लिए ले जाना है। आ तीनों को बंद करो, तीनों को हथकड़ी लगाओ। दवाई के दिन हमरा की मिल गेल सजा। रोना मत, उठो। ज्यादा हमदर्दी मत जमाओ, तीनों गिरगिट के तरह रंग बदलती है। चला दे चला, हमरा बेटी के खा गेल। हम तीनों को ले जा रहे हैं जेल, ठीक है? इसको पोस्टमार्टम कीजिए, देखिए रिपोर्ट कैसा आ रहा है। अरे पोस्टमार्टम क्या है, तो सीधा सीधी मर्डर किया गया, देख रहा है यहाँ पर दफनाया गया है। तो हम चलते हैं इसको लेकर। हाँ पोस्टमार्टम में तो जो निकलेगा निकलेगा, लेकिन सबसे पहले इसको चलो, तीनों को ले चलो, चलो। बहन जी, बहन जी, अब क्या कीजिएगा? नहीं सर, हमर बेटी दुनिया में नहीं रहल, हमहूँ नहीं रहब, हमरो मार दिया जहर माउर दा। देखिए दुनिया में रह के हम की करब? हमर घर वाला चल गेल दुनिया से, तो बुझलिए बेटी के सारे बुढ़ापा में जी जाए, लेकिन आइ के डेट में दुनिया में हमरा क्यों ना गे बाबू गे। देखिए देखिए, आप जो इतना रो रहे थे फिर से वापस आने वाली नहीं है, समझे? अब इस दुनिया में नहीं है, अब कितने रोइएगा तो ये सुनेगी थोड़ी। के बाबू के बाबू उठ न गे, गे एक बेर बोल न गे बाबू। सुनिए ना, अब इसको छोड़ दीजिए, पोस्टमार्टम के लिए ले जाना पड़ेगा, इसको छोड़ दीजिए। सर हमर बेटी एक बेर के सब दिन के फोन कर हमरा बेटी के मारे पीटे छले, एकटा भैंसी के चक्कर में हमरा बेटी के मार के फेंक दे। अरे उसको सजा मिलेगा, आप चिंता मत करो, उसको सजा मिलेगा। वो कानून से बच के कहाँ जाएगा? उसको छोड़ेंगे नहीं। अपन आवाज सुना देने के। उसको ऐसा दफा लगाएंगे, ऐसा दफा लगाएंगे कि जेल में उसको जिंदगी भर हम सरवाएंगे। छोड़ो छोड़ो, आ रहा है एम्बुलेंस, एम्बुलेंस आ रहा है, इसको उठा के ले जाएगा लाश को। उठिए उठिए। चलिए, आप थाना पर पहुंचिए, ठीक है? जो रिपोर्ट लिखाए हैं थाना पर, चप्पल बनिए। हमरा दुनिया में कोनो सहारा नहीं मिल रहल ये, हम ककरा सहारा से जिया? चलो। जे हमरा आगा में चले से मिल गेल है। थाना पे चलो, थाना पे चलो, चलो थाना पर। आप लोग क्या खड़े खड़े मुंह देख रहे हैं, हैं? आप लोग के गांव में ये सब तमाशा होते रहता है। आप लोग टुकुर टुकुर मुंह देखते हैं और हंसते हैं, मुस्कुराते हैं। आज किसी के बेटी के साथ हुआ, कल आपके बेटी के साथ भी होगा। इसीलिए आप लोगों को कहते हैं कि आप लोग आवाज उठाइए और इसके खिलाफ जंग लड़िए। आए दिन देखते हैं अखबार में, न्यूज में, पेपर में आते रहता है कि कल उसके बेटी के साथ रेप हो गया, परसों उसके बेटी के साथ गलत काम किया गया, परसों जला के मार दिया, तरसों ये कर दिया, ये कर दिया। हम लोग तो कानून वाले आते आते आएंगे, लेकिन सबसे पहले तो आवाज आप लोग को उठाना चाहिए। खारे खारे मुंह देख ले तमाशा। कहाँ के दो चार लड़का हुआ तो इसमें से इधर तो लाश को ले चलो, तो वहाँ जिप्सी तक ले चलो ना। आओ ना रे, उठाओ लाश को, पकड़ो तो।